बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। महोत्तरीक बलवा में एक लगी 50,000 बराबर के क्षति। काठमांडू से तराई जोड़ा वाला द्रुत मार्ग में भेल ढिलाई प्रति सभासद सब द्वारा असंतुष्टि। संविधान के अपांग मैत्री बनाबऽ लेल अपने सकधरि प्रयास करब सभा अध्यक्ष नेमवांग के कहब। पेट्रोलियम पदार्थ में कयल गेल मोल वृद्धि फिर्ता नहि लेल गेल तऽ सरकार आ आपूर्ति मंत्री विरोध में उतरब अनेरा सोली के चेतावनी। पाकिस्तान में सैनिक आ विद्रोही बीच भिड़ंत, 22 की मृत्यु, कतेको घायल। महोत्तरीक बलवा 4 देव अनुवा में आई दोपहर अगिलगी भेला अछि। अगिलगी में पड़ि कऽ एक गोठ 8टा पुआरक टाल जरि कऽ नष्ट भेला अछि। 81 शुरू भेल अगिलगी से स्थानीय प्रदीप साह के गोटा पुआरक टाल, रामदेव साहक पुआरक टाल, रघुनाथ ठाकुर के पुआरक टाल, रामदरन साह के पुआरक टाल, उपेंद्र साहक पुआरक टाल जरि कऽ नष्ट भेला अछि। अगिलगी से करीब 50,000 मोल बराबर के क्षति भेल बताओल गेल अछि। अगिलगी भेल लगले जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी से गेल पुलिसक टोली दमकल आ स्थानीय वासी सभक सहयोग में आगि के नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनौलक अछि। अगिलगी के कारण एखनो खोजल नहि सकल अछि। सभासद सब काठमांडू से तराई जोड़ा वाला द्रुत मार्ग निर्माण में भ रहल ढिलाई प्रति असंतुष्टि व्यक्त कयलनि अछि। व्यवस्थापिका संसदक सार्वजनिक लेखा समितिक बैसार में सभासद सब नेपाली सेना जिम्मा लेने काज में भ रहल ढिलाई प्रति चिंता व्यक्त कयने अछि। नेपाली सेना जिम्मा लेने राष्ट्रीय प्राथमिकता प्राप्त आयोजना में संतोषजनक काज नहि बनाए गंभीर रहल कहैत सभासद सब उपराग व्यक्त कयने अछि। पूर्व अर्थ मंत्री एवं एमाले सभासद सुरेन्द्र पाण्डे हरेक आर्थिक वर्षक बजेट में द्रुत मार्गक ट्रैक खनन के लेल काज सम्पन्न करऽ के उल्लेख भेला बादो वएह अनुसारक काज होबऽ नहि सकनाइ दुखद रहल ओ बतौने छलथि। एकीकृत नेकपा माओवादीक केशव नेपाल आ फास्टक काज तीव्र गति में होबऽ नहि सकनाइ चिंता के विषय रहल बतौने छलखिन। सभासद रविन्द्र अधिकारी सेना केने काज पारदर्शी होबऽ पड़त ओ बतौने छलथि। बैसार में नेपाली सेना फास्ट ट्रैक के काज में भऽ रहल प्रगति बारे विवरण प्रस्तुति केने छलथि। भौतिक योजना तथा निर्माण मंत्रालय के सचिव तुलसी सिटौला द्रुत मार्ग के स्रोत साधन अभाव होबऽ नहि देबऽ बतौने छलखिन। संविधान सभा अध्यक्ष सुभाष चंद्र नेमवांग नया संविधान में अपांग मैत्री बनाबऽ लेल अपना दिस से सकधरि प्रयास करब बतौने अछि। अंतर्राष्ट्रीय व्हील चेयर दिवस के अवसर में राजधानी में आई भेल कार्यक्रम के सभा अध्यक्ष नेमवांग अपांगता भेल व्यक्ति सभक हक अधिकारक संबंध में अपने संवेदनशील रहल कहैत बतौने छलखिन। अपांगता भेल व्यक्ति के राज्य से सम्मान जीवन यापन करबाक अवस्था सृजना करऽ पड़तै हुनक कहब छलनि। एहि बीच दिवस के अवसर में आई भोर राजधानी में व्हील चेयर रैली निकालल गेल छल। स्पाइस इंजरी पुनर्स्थापना केंद्रक आयोजना में भेल रैली में करीब 80 टा से बेसी व्हील चेयर के सहभागिता छलैक। राजधानी के प्रदर्शनी मार्ग स्थित भृकुटी मंडप से शुरू भेल व्हील चेयर रैली भद्रकाली सिंह दरबार पश्चिम गेट पद्मोदय मोड़ होइत पुनः भद्रकाली पहुंच कर समापन भेल छल। व्हील चेयर मैत्री संसार जिंदाबाद नारा के संग नेपाल में पहिल बेर व्हील चेयर दिवस मनाओल गेल अछि। स्वच्छ घर स्वच्छ गाम सफा समुदाय मूल नारा के साथ धनुषा के हंसपुर कठपुला में एक दिने सर सफाई कार्यक्रम सम्पन्न भेला अछि। Under nation village development centre Hanspur Kathpula के आयोजना में सम्पन्न उक्त कार्यक्रम में गामी सब के सयौं व्यक्ति सबके सहभागिता रहल छल। कार्यक्रम में संस्थापन पदाधिकारी लगायत विद्यार्थी वर्ग आ ग्रामीणवासी सबक सहभागिता रहल छल। संस्थाक अध्यक्ष राजन कुमार सिंह गावी सबके खुल्ला दिशामुक्त क्षेत्र बना कऽ छोड़ब प्रतिबद्धता व्यक्त केने छलथि। सर सफाई अंतर्गत काल्हि जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 16 में सर सफाई कयल जायत संस्था के अध्यक्ष सिंह जानकारी देने छलथि। घर घर सफा भेला पर समुदाय आ समुदाय सफा भेला बाद गावी से सफा हैत कहैत सिंह गंदगी जथाभावी नहि राख आ व्यवस्थित तरीका से राख आग्रह केने छलथि। फोहर के कारण गावी सबके कतेको व्यक्ति विभिन्न रोगक शिकार भऽ बीमार पड़ल अछि। पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह आइ सुनसरी के झुमका में आजना कयल गेल भविष्य पुराणक उद्घाटन केलनि अछि। पूर्व राजा शाह आइ भोर पूर्वांचल पहुंचल छलथि। बुद्ध एयर से विराटनगर पहुंचल पूर्व राजा शाह के विमानस्थल में कार्यक्रम आयोजक सब स्वागत केने छलथि। पूर्व राजा के भ्रमण के मध्यनजर क नेपाल प्रहरी आ सशक्त प्रहरी सुरक्षा व्यवस्था कड़ा बनौने छल। वो आइए राजधानी घुरऽ के कार्यक्रम रहल अछि। 18 मध्य भविष्य पुराण के ज्येष्ठ पुराण के रूप में लेल जाइत अछि। अखिल नेपाल राष्ट्रिय स्वतंत्र विद्यार्थी यूनियन अनेरा सोभियो बढ़ाओल गेल पेट्रोलियम पदार्थ के मोल तत्काले फिर्ता नहि लेल गेल तऽ सरकार आपूर्ति मंत्री के विरुद्ध में उतरब चेतावनी देने अछि। वर्तमान सरकार बिना विकल्प पेट्रोलियम पदार्थ के मोल बढ़ाने कहैत अखिल नेपाल राष्ट्रिय स्वतंत्र विद्यार्थी यूनियन वीरेन्द्र बहुमुखी कैंपस भरतपुर कड़ा आपत्ति जनौने अछि। सरकार विद्यार्थी संगठन संग केने सहमति के पीछ के जा रहल कहैत अखिल नेपाल राष्ट्रिय स्वतंत्र विद्यार्थी यूनियन अपना सबके कमजोर मानल गेल तऽ परिणाम गंभीर हैत बतौने छलथि। अनेरा सोबी वीरेन्द्र बहुमुखी कैंपसक अध्यक्ष विमल केसी जारी केने विज्ञप्ति में जनता के राहत देबऽ के समय डाँढ़ तोड़ा खोजने कहैत सरकारक कड़ा विरोध कयल गेल अछि। अखिल नेपाल राष्ट्रिय स्वतंत्र विद्यार्थी यूनियन बढ़ौने मोल फिर्ता के मांग करैत आइ 1 घंटा पूर्व पश्चिम राजमार्ग अवरुद्ध केने अछि। शान्ति आ संविधान के बाकी काम पूरा करे के बारे में अपन अपन पार्टी भीतर थप विमर्श कयलाक बाद मात्रे निर्णायक बैसार में बैस कऽ प्रमुख दल सब बीच सहमति भेल अछि। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड निवास लाजिम पाथ में आइ भिनसर माओवादी नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले के शीर्ष नेता सबके बैसार में एहन सहमति भेल अछि। आजुक बैसार में अपन अपन जिम्मेवारी अनुसार नेता सब शान्ति आ संविधान बारे सहमति के मौखिक खाका प्रस्तुत केने छलथि। विगत 12 गते बैसल शीर्ष नेता के बैसार शान्ति प्रक्रिया आ सेना समायोजन संबंधी विवाद में सहमति के खाका लाबऽ के जिम्मा माओवादी अध्यक्ष प्रचण्ड के विगत के समझौता अनुसार आयोग सब गठन के प्रक्रिया आगामी कार्य योजना के बारे में प्रस्ताव बुझाबऽ लेल कांग्रेस सभापति सुशील कोइराला आ संविधान लेखन के विवादित विषय में सहमति करा सहित के खाका एमाले वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल के देल गेल अछि। आजुक बैसार में 7 बुंदे सहमति अनुसार से शान्ति संविधान बाकी काम पूरा करे के प्रतिबद्धता जनौने एमाले नेता भीम रावल जानकारी देने छलखिन। काल्हि अपन पार्टी में शान्ति संविधान बारे विस्तृत विमर्श करके आ परसू पुनः प्रमुख 3 दल के बैसार बैठक के सहमति भेल नेता रावल जानकारी देने छलथि। माओवादी लड़ाकू सबके शिविर व्यवस्थापन के बारे में सेहो आजुक प्रमुख दल सबके बैसार में विमर्श भेल बुझबा में आयल अछि। काल्हि मात्रे माओवादी लड़ाकू रेखदेख समायोजन तथा पुनर्स्थापन विशेष समिति के बैसार देश के विभिन्न स्थान में रहल माओवादी लड़ाकू के 13टा सहायक शिविर एहि फागुन 27 गते भीतर खाली करऽ के निर्णय कयल गेल अछि। जिला प्रहरी कार्यालय रथर से खटल प्रहरी के टोली जिला के 2 स्थान में अवैध रूप में संचालित मदिरा भट्टी में तोड़फोड़ केलक अछि। प्रहरी टोली बड़का परिमाण में घरेलू मदिरा सेहो बरामद केने अछि। जिला के लक्ष्मीपुर, अम्बेल वैशवा आ गाविस 7 आ ब्रह्मपुरी 7 में रहल मदिरा उत्पादन करबा लेल 2टा भट्टी तोड़फोड़ कयल गेल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के प्रहरी निरीक्षक लन कुर्मी जानकारी देने अछि। पुलिस 350 लीटर मदिरा उत्पादन में प्रयोग होने वाला कच्चा पदार्थ 800 लीटर तैयारी मदिरा बरामद केने अछि। वो स्थान में भट्टी संचालन करऽ वाला सब गाम में पुलिस आयल थाहा पौला बाद भागल पुलिस जनौलक अछि। 15 दिनमा मिथिला माध्यमिक परिक्रमा अंतर्गत आइ मिथिला बिहारी के डोला सहित भक्त जनसब एखन कंचन वन से प्रस्थान करैत पर्वता पहुंचल अछि। धनुषा के ठेरा कचरी से उठल डोला सहित शुरू भेल परिक्रमा पहिल रात्रि विश्राम हनुमान नगर, दोसर हरैन, कलानेश्वर, गिरिजा स्थान, मठिहानी, जलेश्वर मड़ई, ध्रुवकंड, कंचन वन होइत आइ पर्वता पहुंच रात्रि विश्राम क रहल अछि। एकरा बाद काली भिनसर पर्वता से डोला सहित भक्त जनसब धनुषा धाम के लेल प्रस्थान करता। एकरा बाद क्रमशः सतोखर, औरही, करुणा, करणा, होइत 25 गते साँझ जनकपुर आबि कऽ 26 गते जनकपुर में अंतर्गृह परिक्रमा करैत जनकपुर में होली मनाओल जायत। धनुषा के ठेरा कोचरी स्थान के महंत नवल किशोर शरण जानकारी देने छथि। परिक्रमा में नेपाल भारत के लाखों भक्तजन सबके उत्साहजनक सहभागिता रहत। परिक्रमा के भक्तजन सब रात्रि रूप में विश्राम करबा लेल स्थान सब में भव्य रूप में मेला लगबैत आबि रहल अछि। परिक्रमा सहभागी सबके लेल विभिन्न गामक बासिन्दा सब खान पान जारनि सहितक सामान सबके निःशुल्क उपलब्ध करबैत आयल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। महोत्तरीक बलवा में अगिलगी 50,000 बराबर के क्षति। काठमांडू से तराई जोड़ा वाला द्रुत मार्ग में भेल ढिलाई प्रति सभासद सब द्वारा असंतुष्टि। संविधान के अपांग मैत्री बनाबऽ लेल अपने सकधरि प्रयास करब सभा अध्यक्ष नेमवांग के कहब। पेट्रोलियम पदार्थ में कयल गेल मोल वृद्धि फिर्ता नहि लेल गेल तऽ सरकार आपूर्ति मंत्री विरोध में उतरब अखिल नेपाल राष्ट्रीय स्वतंत्र विद्यार्थी यूनियन के चेतावनी। आ पाकिस्तान में सैनिक आ विद्रोही बीच भिड़ंत, 22 के मृत्यु, कतेको घायल। एहि संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः में जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताबे सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी सबके मन माफिक अपन बात ऐसा सुनू, जानकी सबके मन माफिक अपन बात ऐसा सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।